मंडन मिश्र झंझारपुर के बीच अमान परिवर्तनक काज के सीआरएस आइ निरीक्षण करता। मिथिला के समस्तीपुर रेल मंडल के सकरी निर्मली रेलखंड पर मंडन मिश्र हॉल्ट झंझारपुर तक शीघ्र परिचालन शुरू कयल जायत। एहि रेलखंड पर मंडन मिश्र हॉल्ट तक अमान परिवर्तनक काज पूरा कऽ लेल गेल अछि। संगहि सहरसा सुपौल रेलखंड पर सेहो अमान परिवर्तनक काज पूरा भऽ गेल अछि और एहि के लऽ कऽ ईस्टर्न सर्किल कोलकाता के रेल सुरक्षा आयुक्त आइ समस्तीपुर पहुंचताह। संगहि दुनूटा रेलखंड पर अमान परिवर्तनक काज के निरीक्षण करताह। एहि के लऽ कऽ सबटा तैयारी पूरा कऽ लेल गेल अछि। सीआरएस निरीक्षण मे हुनका संगे पूर्व मध्य रेलवे के मंडल रेल प्रबंधक अशोक माहेश्वरी सहित बहुत रास वरीय अधिकारी एवं रेल निर्माण विभाग के अधिकारी शामिल रहता। अधिसूचना के अनुसार सीआरएस स्पेशल ट्रेन सँ 19 नवंबर क मंडन मिश्र झंझारपुर रेलखंड के बीच अमान परिवर्तनक काज के निरीक्षण करता। सीआरएस मंगल क भोरका 6:30 बजे समस्तीपुर पहुंचता, जाय के बाद 7:30 बजे समस्तीपुर सँ मंडन मिश्र हॉल्ट के लेल चलता और दिन भरि रुकि क मंडन मिश्र हॉल्ट झंझारपुर रेलखंड के बीच push trolley speed trial train के जांच करता और सांझ में समस्तीपुर वापस लौट जाता। रिपोर्ट मिथिला तक।